नमस्कार, अपने लोकनि एखन देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी मैथिल प्रशान्त आ हमरा सभक सोझा छथि आइ एहि बेरुक साहित्य अकादमी पुरस्कारसँ पुरस्कृत आदरणीय साहित्यकार, वरिष्ठ साहित्यकार कमलकान्त झा जी। तऽ हमसभ हुनकासँ बात करब। सर, पहिले तऽ बहुत बहुत बधाई, अहाँके साहित्य अकादमी पुरस्कार भेटलै। आ सङ्गे संक्षिप्त परिचय जानऽ चाहब हम श्रोता सभक लेल, दर्शक सभक लेल। हमर घर अछि ढङ्गा हरिपुर डीह टोल, कलुआही प्रखण्डसँ हमर घर लगभग 1 किलोमीटर हैत दक्षिण। मुदा बाल्यकालेमे हम मातृ पितृहीन भऽ गेलहुँ, ताहि दुआरे हमर नानी लग अधिक समय बीतल बाल्यकालके। लोहा हमर मातृक अछि आओर लोहेमे प्राथमिक शिक्षा, माध्यमिक शिक्षा लोहामे भेल। एतेक तक जे एक साल हम लोहासँ पैदल आर के कॉलेज गेलहुँ। 59मे मैट्रिक केलहुँ आ ओकर बाद आर के कॉलेजमे नाम लिखायल गेल। गरीबीमे जीबैत रही तऽ साइकिलोके व्यवस्था नहि रहए, तैँ एक साल पैदल चललहुँ एहि आशामे जे साइकिल भऽ जायत। मुदा एहन संयोग छलै जे हमर मामा लोकनि बहुत लोहाके बहुत मने सज्जन लोकनि खादी भण्डारके नौकरी करैत रहथि। किछु कपसियामे रहथि, किछु मधुबनीमे रहथि, किछु एतऽ रहथि रहिकामे, जहाँ तहाँ। ओहि समयमे बिहार खादी ग्रामोद्योग संघ समृद्धिपर छलै, बहुत समृद्धिपर छलै, तऽ कोनो कमी नहि छलै। खादी भण्डारमे अफरात मकान रहै छलै। एकटा विद्यार्थीके कतहु कोनो कोनमे दऽ देबै से कोनो भारी बात नहि छलै। ओ लोकनि नवनीत चौधरी छलाह लोहाके, नब्बी बाबू, नबी बाबू कहै छलनि। ओ हमर अपन मामा नहि छलाह, मुदा गाँवमे तऽ गामक भागिन तऽ छलियै, ताहि आशासँ ओ हमरा देखलनि जे लगनशील विद्यार्थी छै, पढ़ाइके सिवा एकरा कोनोसँ मतलब नहि छै, तऽ ओ हमरा मधुबनी लेने गेला आ खादी भण्डारमे एकटा सीट दिया देलनि ठहरबाक वास्ते। एतहिसँ बौआ अहाँ जायब कॉलेज करब। तऽ ओहिठाम खादी भण्डारसँ पढ़ऽ लगलहुँ। 3 साल हमरा मधुबनी खादी भण्डारमे रहिकऽ आर के कॉलेज केलहुँ। ओहिमे मैथिली ऑनर्स रखलहुँ। जखन ग्रेजुएशनमे आबि गेलहुँ तऽ मैथिली ऑनर्स रखलहुँ। राखि सकै छलहुँ हम इंग्लिश वा हिन्दी वा इकोनॉमिक्स, पोलिटिकल साइंस, इहो सब रहए। मैट्रिकमे, मैट्रिक तक तऽ भूगोल हमर बहुत बढ़िआँ विषय छल, मुदा अपन स्थिति देखैत हम हल्लुक विषय लैत चललहुँ। तऽ ताहि दुआरे इकोनॉमिक्स, सिविक्स, मैथिली रहए इण्टरमे। ओहि समयमे प्री यूनिवर्सिटी आबि गेलै, एकटा नव शिक्षा पद्धति आबि गेलै, तऽ प्री यूनिवर्सिटीमे रही। ओकर बाद पार्ट वनमे अयलहुँ। पार्ट वन तक मने ऑनर्सके रखबाक नहि रहै परिपाटी। पार्ट टूमे आबि कऽ ऑनर्सके भेलै, तऽ 2 साल फेर ग्रेजुएशनमे लागल। ओहि समयमे 10+3 नहि रहै, +2 +3 नहि रहै। मने एक साल प्री यूनिवर्सिटी, एक साल पार्ट वन आ तकर बाद ऑनर्स रहै। मैथिली ऑनर्स रखलियै। हमर मित्र फिलोसफीमे गेला, हम मैथिली रखलियै। हँ, ओहि समयमे ऑनर्सो। हँ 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 बादमे संस्कृतमे भेलै, कए टा विषयमे भेलै, मुदा आओर विषय सबमे रहबे नहि करै। तऽ हम हँ। सर, अहाँके लेखन यात्रा कहियासँ आरम्भ भेलै? बहुत बहुत रास राइटर सब एलथि हेँ मैथिलीमे, लेखक सब जे रिटायरमेन्टके बाद एलथि हेँ आ धमग्गर उपस्थिति जे छै से बढ़िआँ उपस्थिति देखेलखिन हेँ। जेना सरके बुझल हेतनि, विवेकानन्द ठाकुर छलखिन हेँ या कृष्ण मोहन झा मोहन अथवा अमरनाथ जी कक्का जी एलथि हेँ। अपनेके लेखन यात्रा कहियासँ आरम्भ भेलै? चाइनीज एग्रेशन जे भेलै, चीनी आक्रमण जे देशपर भेलै 62के, 62के अक्टूबरमे आक्रमण केलकै, ओ ओहिसँ हमरा बहुत प्रभावित कऽ देलक, मने विचलित कऽ देलक जे हमरा देशपर आक्रमण भऽ गेल। तऽ हमर एकटा कविता निकलि गेल। गीत गाबिकऽ आर के कॉलेजमे सुनेबो केलियै। कोनो फंक्शन रहै, वीक फेस्टिवल या की रहै, तऽ ओहिमे गेबो केलियै। अहाँके स्मरण हैत कि नहि, चीनी चण्डलबा झगड़ा मचौलक नेफा लद्दाखक मैदानमे। ई पहिल हमर रचना छी। चीनी चण्डलबा झगड़ा मचौलक नेफा लद्दाखक मैदानमे। आब ओ कतहु लिखल नहि, मिथिला मिहिरमे छपल छलै, मुदा हमरा ओ रिकॉर्ड कतहु आब नहि रहि गेल, तैँ ओ पूरा गीतो याद नहि अइ। मुदा एतबा कहब जे ओहिमे हमर देशके नेता पण्डित नेहरू रहथि। तऽ नेहरूके प्रशंसा कयने छियनि ओहिमे जे हम हुनका नेतृत्वमे हमर देश आगाँ बढ़य, विजयी हुए। आ तकर बाद बहुत लोक कहऽ लगला जे अहाँ लिखू कविता, गद्य जे हुए से लिखू। तऽ तकर बाद एकटा गद्यमे वर्तमान परिस्थिति आओर राष्ट्रक प्रति कर्तव्य, ओहो मिथिला मिहिरमे छपि गेलै, निबन्ध रहै, आलेख। तऽ एना एना कऽ हमर लेखनी प्रारम्भ भऽ गेल 62सँ लगातार। 63मे आबि कऽ एकटा नाटक लिखलियै, घटकैती। ओ नाटक छपलै 65मे। तऽ पहिल पुस्तक हमर छपल 1965मे, जाहि समयमे हम एम ए फाइनलमे पढ़ैत रही। गाछ रूसल अछि कथा संग्रह छै, जाहिपर अहाँके साहित्य अकादमी 2020 भेटल अछि। तऽ ई कथामे कहिया एलियै? कवितासँ शुरू भेलै, ओ निबन्धमे एलै, फेर अहाँके नाटक एलै, तऽ कथा दिस कहिया झुकाव भेलै कथा दिस? नाटक जहन 2-3 टा लिख लेलियै तकर बाद असलमे छै कि नाटक वएह लिख सकैए जकरा कथा लिखबाक लूरि होइ आ कविता लिखबाक लूरि। कविता आओर कथा दुनूके लूरि जकरा हेतै। आब आइ काल्हि तऽ नाटकमे कविताके प्रयोजन नहि छै, प्रयोगे नहि छै, मुदा ओहि समयमे कवितोके प्रयोग रहै। हमर घटकैती नाटकमे कवितो सब छै 2-4 टा। हँ हँ हँ, ओहि समयमे ओ जवाने सएह रहै। हमरासँ पहिने गोविन्द बाबूके रहनि बसात, ओ हमसब स्टेज अपनो कयने छी, ओहिसँ प्रभावित भेलहुँ। विश्वनाथ बाबूके रहनि चीनीके लड्डू, उगना, ईसब हमरा लोकनि स्टेजो कयने छी गाम घरमे। तऽ नाटक तऽ ताहि दुआरे प्रभावित कयने रहए, ओम्हर गेल रही। मुदा बादमे आबिकऽ अपना अनुभव आयल, कथा सब जहन देखलियै पत्रिका सबमे छपऽ लगलै, वैदेहीमे छपै, मिथिला मिहिरमे छपै, तऽ कवितो दिस बढ़ि गेलहुँ, अनायास कविता दिस बढ़लहुँ। जेना हमरा जानकारी अछि सर जे अहाँके 23टा पोथी प्रकाशित अछि। हँ। तऽ ओहिमे कथा कतेक छै, कविता कतेक छै, या आलेख निबन्ध कतेक छै? कथा संग्रह छियै, गाछ रूसल अछि। ओहिसँ पहिने हमर अलका छपल छलै, अलका एकटा कथा संग्रह, ओहिमे 21टा कथा छलै। आ ई गाछ रूसलमे 27टा कथा छै, ई कनि मोटगर छै। आ अहाँके समयमे जे कथाके कथा लेखन रहै, ओकर शिल्प, ओकर प्लॉट की रहै, आ अखनका जे स्थिति देखै छियै ओहिमे अहाँके कतेक परिवर्तन बुझाइए? एखन लोक संक्षिप्त बेसी करऽ लगलैए, ओहि समयमे कने विस्तारसँ लिखैत रहै। एकटा तऽ इएह अन्तर छै, विस्तारसँ लिखैत रहै, अनावश्यक बहुत पैघ कथा भऽ जाइत रहै ओहि समयमे। आब लोक एहिपर ध्यान रखै छै, कसै छै, ई पाँति नहियो देबै तऽ कोन हर्जा छै, एना एना कऽ आब नव जे शिल्प छै ताहिमे एकटा तऽ संक्षिप्तीकरण छै, से एतेक संक्षिप्त भेल जा रहल छै आब जे लघु कथा पर लोक उतरि गेल छै, आब लघु कथा बेसी लिखऽ लगलै। आ लघुओ कथासँ बेसी कविता लोक युवा पीढ़ी जे छै से बेसी संलग्न छै। की कारण लागैए जे कथासँ अलग कविता दिस बेसी बाढ़ि जकाँ आयल छै? कथा लिखबामे कनि सोचऽ पड़ै छै। कथा कनि यद्यपि अपना स्थानपर सब ठीक छै, कवितो कठिन छै, सब कविता नहि लिख सकैए, मुदा कथामे सेहो प्लॉट सोचऽ पड़ै छै, ओकरा ठीकसँ सजाबऽ पड़ै छै, कए बेर लिखऽ पड़ै छै, कए बेर ओकरा अपने हाथसँ हँ दकचऽ पड़ै छै, कए टा बात छै, तखन जाकऽ कथा सफल होइ छै। लिखनिहार तऽ कथोमे बड्ड लोक छथि, बहुत लिखै छथि, मुदा सफल कथा कमे लोकके भऽ पबै छै। एकटा क्वेश्चन सर ऑप्शनल दै छी, अगर इच्छा हुए तऽ जवाब देबै, नहि इच्छा हुए तऽ नहि जवाब देबै। साहित्य अकादमी पुरस्कार भेटलाके बाद अहाँ पर आर एस एस के सन्धि होबाक आरोप सेहो लागै छै, तऽ ई वैचारिक स्थिति जे देखै छियै, ई वाम छै, ई दहिन छै, कतेक उचित बुझाइए एहिमे? नहि, साहित्यमे तऽ वाम दहिन नहि हुअके चाही, मुदा छै, हुअके नहि चाही मुदा छै। छै की तऽ एकर इतिहास बड़ पुरान छै, ओहिमे फेर राजनीतिमे जाय पड़त, ताहि दुआरे ओहि प्रश्नके बेसी नहि गिजी सएह ठीक। नहि, ठीके छै सर। अहाँके हम पहिले कहने छलहुँ हेँ जे ई ओना एकटा बात तऽ छै जे हमरा लागैए कि जे साहित्यकार होबा लए वाम दहिनसँ बेसी मनुख भेनाइ जरूरी छै। ओ तऽ छै, ओ सब चीज छै, मुदा साहित्यकार जे लिखै छथि आओर हुनका मोनमे एकटा इहो भाव रहै छनि जे हमर लोकप्रियता कनि बढ़य, तऽ लोकप्रियता केना बढ़त तऽ वामपन्थीके जे धऽ लेब तऽ बेसी, किएक तऽ आइ तक साहित्य जगतमे हुनके सभक वर्चस्व रहलनि, तऽ बहुत साहित्यकार ओम्हर ओहि दुआरे चलि जाइ छथि लोभ लालचसँ। ठीके। एहिसँ हुनका पकड़ब तऽ हमरा जल्दीसँ जल्दी ख्याति हैत, पुरस्कार भेटत। हमहीँ तऽ उदाहरण छी जे जकरा 20 साल पहिने भेट सकै छलै तकरा एहि बेर बुढ़ापामे भेटलै। हँ, तऽ ई छलथि हेँ हमरा सब सङ्गे कमलकान्त झा, जिनका एहिबेर साहित्य अकादमी 2020 हिनकर कथा संग्रह गाछ रूसल पर भेटलनि हेँ। समदिया डॉट कॉमके दिससँ बहुत बहुत शुभकामना छनि, बधाई छनि। नमस्कार।